हम नहीं पढ़ाई लिखाई छोड़ के मालवा। बैडमिंटन खेला देबो रे तोरा तो होइ छै अखन की करबे रे तोरा काम धाम छोड़ के नहीं, बाबू। बाबा ना है तो कोन छली ना भैंस चरबै ले आइ धूधा के राखै ला साधु सब कनी चलि गेल छलै मैच देखै लए तू दादा तऽ चल जाइ छी मैच देख ले रे पढ़ै में ना मोन लागतौ तब ने है ने कोनो काम करबे ने किछु तऽ की करबी तू आइ नहि गेलियै आइ स्कूल आइ देखलक ने कते धुन लागल छलै धुन लागल छै तै ला चल जाम जा जा देखिए देखिए जा मालबा तू देखिए देखिए छियन हमरा छोड़ा के भाग देखी बाप रे बाप एहन बेटा हम देखलहुँ एते बदमाश जा जा ने बाबू कतौ हम 20 रुपैआ पर मैच लागल है गान जब चला गेल मार मार ता 20 रुपया के जिता देबो हम तोरा जा दे तोरा लोभ भऽ गेलै 20 रुपया के तोरा हम कते रुपया दै छियौ पढ़ै कारण कि नहि दै छियौ जा जा ने तू यहाँ जा बच के दूध दिया हाँ हाँ तू बड़ काबिल छी हम बड़ बुड़बक छियै तू चल आइ चल भैंस के लो चल जा चल भैया। नहीं नहीं लो हमरा और काम छै ने की नहि छै तऽ जाय तऽ हम की कहलियै सब काम हमही कर दौ हैं? नहि पढ़बे तऽ भैंस चला पहिले नहि छियै तऽ कहाँ पढ़ै छै तू टाइम टेबुल साँझ के जाइते जेती चने तोहर शिकायत कहै छलौ के मास्टर माछ तल दो नहीं जातो हमल शिकायत कहै करे छै बेटा पढ़बे नहि करै छै बढ़िआँ जे देखो ने भैंस के जा हम नहीं ला जेबै करबही ने नहीं हम नहीं ला जेबै जा तू नहि लऽ देबही नहीं तऽ बान्हि कऽ पाथी पाथी दागि देबो ओते से कहि दै छियौ बाप रे बाप एहन नहि देखलहुँ हन जा जा भरि दिन भाई के 4 महीनामे नहि फुल पेंट पहिरलक नहि किछो आ बौआइत रहल तऽ की गाछ कहलियै वृक्ष मे। बौआ बने बेरा से पेट भरि जेतौ रे जा जा बजी गेलै हाँ दो खोल खोल जल्दी बोले जी आया बाप रे बात बाप बोले यार मर गाने तो अपने ला जेते चल में ला चने थे हाँ हाँ हम लऽ जइयो आ तू करबे अथी आय अच्छा नहीं तो लागल है अखन काय काय दाग ना ओकरा धुआइ के छै कि माय गे माय दुनिया में कतेको बाप बेटा के हम देखलो लेकिन एकरा दुनू सन के नहीं एक नंबर के दुनू के दुनू बदमाश है जेहने बाप तेहने बेटा कनिको नहीं बुझाई कि बाप बेटा है हरदम लड़ैत रहे है झगड़ैत रहे यौ अतै छियै हाँ कहाँ चल गेल छलियै यौ ई छोड़ा के पकड़ाइ ले बैट बॉल खेलै छलै छोड़ा सबके साथ वएह तऽ ओ खेला जाय है ओकरा पीछे अहाँ चल जाओ तऽ घर की छोड़ि करियै दियौ ना पढ़ै ले अहाँ गार्डिंग करिते ने रहै देखो कते गोबर भऽ गेलै कखन साफ नहि केने छियै तऽ हम घर की देखी कि करियै बाहर देखू नहि बेटा बेटा पर गार्डिंग करै छै ने किछु बेटा के उ हमरा बस में रहे वाला है वो उ एक नंबर के शैतान सबके है अहाँ बसेने छियै हम छी बसेने? के बसेने छै अच्छा खाली रुपैआ दियौ ने रुपैआ हम दै छी पैसा नहि कहले हमरा झगड़ा नहीं करे के है एगो बात कहे के छल कथी बाजू ने कहली की हाँ अहाँ बुझबे तऽ करै छियै कि हमर भौजी के पेट में धिया पुता छै हाँ। छै ने आ जब केकरो पेट में धिया पुता रहै ने तऽ हर जगह से हर लोक रंग बिरंग के चीज बना के लऽ जाइ है के ओकर सधोरि मतलब सनेस जे कहै छै हाँ, हाँ। से बना के लऽ जाइ है लेकिन हम ननद भऽ कऽ कुछो लऽ कऽ नहि गेलियै ओते दिनमे भौजी ला यै ताहि दुआरे सोचै छी कि किछु बना कऽ आ लऽ कऽ जैतियै भौजी लग बाप के हुआ भाई जाती होते भाई जब सोचे जाती अयो केहन बात करै केहन बात करी कोनो बात के तमसाई दै छियै तमसाई वाला काम की एकरा कहली मैं के की कहली नानी कह देबी हां हमहूँ जेबू तऽ हमहूँ जेबू हमहूँ जेबू तू जी हा बाद में बाप रे पैसा नहीं ने अहाँ देखो जोड़ा पूरा तब ने पता चले कतौ से बाबू रुपैआ आबै छै। बाबू पाइ दो देखले की बगले नानी कह मार देबै बना एक थोपी सब की तोरा हम डायरेक्शन करा सुनू ना हे चल बाप के हलवा है चलो के बाजी छी तू के बजाली गदिया के बजा छी देखी देखी लग लग झोक उठा के बजाइल देबै चला के हम हां अखन के बाजै छी बाप के साला कोई के है तो देखै छी केना माले हमला आला में जा हरदम लड़ै छै। पुता जी का लड़ैत रहै है के सीधे पे के पाएंगे तब तोरा एहन हम बेटा सब बेटे हम रहब यहाँ तोही पता तोला तेल देबा तोला पानि देबा हम अगर मरबी रे देखबा तू सुन हम छुट्टी दे देखी देखी कह दैया के है जाओ रे छोड़ ले बाबा छोड़ ले के मारि देबो मारि देबै हम बस चल जा दे हम मोन बढ़ा देबो हम तोरा देखै छी ना एक बात कहै छी दसटा बात कहै के केहन भगल हां सब चीज हम मोन बढ़ौने छियै हमरा कह बोला करे हरदम से हमरे गलती हां जन्म तो है क्या ना हां बाप रे बाप एहन नाइनता का बाप है कन आ हमला चाहे त पंगा लड़बै ला लाइन तक छी ताल नमहर लेता तब बाबू बाबुओ कहतिया तोला बाबुओ अरे कहते बाप रे लागे। बाप बाप की ने बात कथी बाजै हौ? छै से ए, नहि हमले हेतै तऽ देखी ना देखी ना हमले हमले तऽ छोट लागे देखी ना देखी ना। रहू बाप छोट रह केहन ज्ञान छै बाप इएह छौ। दुआरे पढ़बै छियौ रे तोरे बाप छौ ई इएह दुआरे तोरा पढ़बै ई छियौ पड़ोसी के बाप कहबी लैते नमहर बाप तऽ हम बाबू कब कहतियै बाबू कब कहै है बाप रे आ बाप छोट के कथी बाप नहीं कहबी तू हैं कहितो लाज लागी बड़ देखै छी तोरा हम बड़ देखै छियौ बाप के अखन के हम मारब एकरा से कहि दै छी जादे इहो सब बात छोड़ू ने कहली किया हाँ नहि बेसी तऽ कम से कम हम कहलियै फू अथी पूरी खीर आ तरकारी बना कऽ जैतियै या अहाँके जे मोन हुए से करू हमरा पूछि के थोड़े करै छी अहाँ तऽ अपना मोन से चलै छी कोनो पैसा दऽ दिअ ने है कम से कम 2000 रुपया दऽ दिअ भऽ जेतै हमरा लग 2000 नहि यऽ बड़ से बढ़िया 300 रुपया यऽ गे दैया गे दैया 300 में की होतै यौ आँय की होतै 300 में भुइया नहि यऽ तेलो किछु। दालि नहि होतै आँय कहि दै छी लेब तऽ आ लिअ घरमे आटो नहि नहि लेब छै तऽ तऽ नहि केना कम बनेबै रे पूरी? इहो पाबै खोले छथि रे की बगले की बगले हे लिअ कते है देखियौ ने कते यऽ एक दू तीन हँ अरे 300 में की होतै जे हेतै से इएह में मेल पास मैं कऽ आगे के दऽ देबै मैं आगे तू जब नानी गाँव तो हमू जब की बाबू अच्छा, 50 चल गो रुपया हमलो दे देना हमू तू जब की नानी गाँव करबी तोरा जाय के जाइ छौ फेर मार नहीं, जाय के नहीं, देखते अब पैसा तू की करबी रे हम तो एकर सनेस बनेबे तू की करबी एकरा के हाँ, फेर हमहूँ खोले छै नानी गाँव में कुछ कुछ खेबै नोने को कुछ कुछ खाइ छै अच्छा ठीक है अहाँ से मुँह लगेनाइ बेकार है जाइ छी हम देखै छियै कि की होइया की बनाबै छी ठीक छै जाउ लेकिन भौजाइ घर तऽ जेबे करब अपन नैहर हम जेबे करब अपन नैहर बात करे है गे हमू जेबै हमू जेबै हे देख हे देख हे देख नहीं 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 हमू रे, तोरा नहि जाइ के दालि भात तरकारी तरुआ लऽ जेबै सनेस दालि भात तरकारी तरुआ लऽ जेबै सनेस आ कखनी हम तैयारी होबै कखनी झरबै केस हर कखनी हम तैयारी होबै कखनी झरबै केस नहिरा लऽ कऽ जेबै सनेस नहिरा लऽ कऽ जेबै सनेस हो नहिरा लऽ कऽ जेबै सनेस आइ तऽ हम कहली की सब कोइ सब कुछ बना बना कऽ लऽ जाइ है सनेसमे आ सधोरिमे लेकिन हम सोचलियै कि से गरम गरम दालि भात तरकारी तरुआ बना कऽ आ लऽ कऽ जाउ भौजाइ ला खेतै भौजाइ हमर हमर हाथके तऽ कहतै आहा हा हा कते सुन्दर हमर दाइ बना कऽ लौल अहाँ ताहि दुआरे कहलियै दालि भात तरुए बना गे गे अरे देखी देखी हमू जेबै कहाँ जेबही तू नानी गाँव नानी गाँव तू तऽ हम लोग बहुते दिन भऽ गेलै नानी गाँव गेला तू हो एक नंबर के छे जेना कि बिलाइ माछ माछ के सुंघारी लेते लेते कतौ चलि जाइ है तेहने तू छे जे हम नैहर के नाम लै छियै तऽ हमहूँ जेबो हमहूँ जेबो हाँ तऽ हम बिलाइ छियै आँय छेबे तऽ छे कुत्ता के बच्चा बक। कहलियो कि मागे कथी? ये मामी के पेट में बउआ है कर वो देखती है मामी के ओ केना है बउआ बाबू कथी बाहर में जे तू बाबू के देखबे खेलेबे आँय? नहीं तो ए, वो ना नहीं तो टीवी है ना टीवी मामी के लागल अंगिल टीवी हाँ। उ वाला देखबे टीवी देखला तो जेबे हाँ नहीं जाय पड़े है छोड़ जा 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 ए मैं नहीं यार बोल लगी तू बड़ बदमाशी करे छी ना हम चल बदमाशी अली नहीं तू रे फेल नानी गाँव चल चल अली तू हाँ चले ले हाँ। अच्छा यौ एक सुनू ना हाँ, आबि गेल की? आबि गेल तऽ एगो काम कर दू ना कथी? भात पकड़ कनि भात पसा दिअ ना भात हम ही भात पसा दू जल्दी पसा दिअ ना एमहर पिठार पिसा अब लागि के गेल साथ काम हमरा अढ़ा दैया यो पसा दिअ ना कखनो चैन से नहीं खा दैया कखनो मनसा कहीं कोनो चीज खाय के मन पसा दिअ ना पसा दिअ ना ओ बाबू के कहीं पचा देला हो हाँ रे बाबू तोरा तऽ मन हम मारे तुम्हारे तोरा हम चीजे को दियो तोरा रे पसा लिअ देख लारि के देख लिअ पसा लिअ ठीक छै पसा दै छी नेहरू जी का पसा भात गिल न होय कियाकि हम नैहर लऽ के जेबै आइ हाँ भऽ गेलै तऽ पसा दिअ तऽ हमरा से मार पसबाबैया जो काम नहि होइया सेहो काम करबाबैया पसा देलियै पसबैते तऽ छी अच्छा अच्छा पसालू पसालू नीक बात छै अरे तेल में बाबू मौगी जका बात पचवे ए, चुप रह तू, काम नहीं बाबू करबे। ने मौगी मौगी काम मौगी नहीं करबे। करबा अरे तेल के मौगी दा बन गेले फुराइ छौ तोरा पसा दो, छोड़ा के बेसी फुराइ छै बाबू पूरा पचा देल के गे तऽ पसा दे तऽ भाइ ध्यान होइ छै तऽ पसा बढ़िया जका पचा देल के गे पछा दो का कहाँ हाँ, यो पकबे हो राखि दै छै साइड मे अत्ते लाग दाग ना अत्ते साइड में हाँ राखि लेती अतै माय गे, कथी के बनबै छी? दालि भात भऽ गेलै, तरकारी भऽ गेलै। तरुआ सब लऽ जेबै। धाय धाय तरुआ छानि दै छियै। तरुआ? तऽ एते तरुआ किया कटने छियै? किया कटने छियै एते तरुआ हम? यही दुआरे ना कि लऽ के जायब नैहर बना कऽ बेसी कऽ। हे, कोबी के तरुआ तरि देबै, आलू के, बैगन के आ मिरचाई के कहलियै से तरि लेबै। आ ई कथी है गे माय? ई आँय, पिठार रे, ओहिमे तरुआ नहि तरबै? पिथल है? हँ, पिसल लेखन देखलियै ना? एगे तऽ पीच के। हँ। एगे तऽ पैकेट वाला नहि आबै बेचन, ओहिमे ने लोक तलुआ तोले है। नहीं रे बाबू, देखिए, पैकेटो में आवे है के बेसन, तो हम लोग सब बनावे है, लेकिन हम सोचलिए कि चाउर फुला का पिठार अपना हाथ से पीस कर जे बनेबे तरुआ तो बड निक लगते, करगर करगर, बुझला? ओ, करगल करगल। हाँ। अबे खाय में नीक लागै छै। खाय में बड नीक तो लगै, जल्दी चल, आलू के तलुआ चल ना, हम खेबे दाई छी कल कल कल। तोरे ला छनाई है से। ओ, जल्दी आँय? चल, ए, ए। तोरे ला।